बिल्डिंग है हो। ए रे शहर में ओहू से बड़का बड़का रहै छै, 20-20 तल्ला तल्ला गाड़ी देखिए, कते कते तल्ला घर सब है। ओइ पर केना के चढ़त हो? हेलीकॉप्टर से बुझाइ चढ़त होतै। हेलीकॉप्टर कतऽ से, सबके हेलीकॉप्टर रहतै? तो कथी से चढ़त? हमरा केना बुझाइया, फुकना नहि होइ छै फुकना? हाँ। फुकना में गैस भरि दै हाँ। आ तब उ फुकना डाँर में बान्हि के आ उड़ि जाइ। हेलो, हाँ बाबू, गोर लगै छियौ। हम चंदन बजै छियै। कहलियै ग, अइयो हमरा सबके जे है से बहुत टेंशन भऽ रहल। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। चट मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। सोच विचार का आगा बढ़ो, सोच विचार का आगा बढ़ो, नहीं तो भऽ जायत समय रोगा। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। मंगनी पट बिया तै जिंदगी होई छै तबाह। आय हो बाप, हैं? कते बड़ बड़ बिल्डिंग है हो। ए रे शहर में ओहू से बड़का बड़का रहै छै, 20-20 तल्ला तल्ला गाड़ी देखिए, कते कते तल्ला घर सब है। ओइ पर केना के चढ़त हो? हेलीकॉप्टर से बुझाइ चढ़त होतै। हेलीकॉप्टर कतऽ से, सबके हेलीकॉप्टर रहतै? तो कथी से चढ़त? हमरा केना बुझाइया, फुकना नहि होइ छै फुकना? हाँ। फुकना में गैस भरि दै हाँ। आ तब उ फुकना डाँर में बान्हि के आ उड़ि जाइ होतै। आ तब उ अधरे पर फूटि गेलै तब हो? दू कहुना तोरे चोर, हमरा ओहिसे कोन देना, हम गरीब दुखी आदमी छी, कहुना अपन चलते। चल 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 चल। चल। हरियो लागि गेल, देखी कते बड़े दूर घर है, कथी करबै? तऽ मालिक के आब जते घर रहते तते ने जाय पड़तौ। हाँ, से तऽ है। अच्छा, कहै छलिया, हाँ। ई जूता जे लेले हाँ, हाँ। एकरा बढ़िया से रखी। बड़ बढ़िया से रखबो। हाँ, तब फेर उ मालिक के आ फेर पुरान भतौ तऽ मालिक के कहीं कीन देला, कीन जेतौ, बुझले? आ बड़ चल। निमन लगे देखै में। हाँ, उ जूता पुरना छलौ। हाँ हाँ। चल। एगो नौकर बिना एतेक परेशानी जे कोनो काम सही से नहि भऽ सकै। आ एगो नौकर नहि भेट रहल है हमरा। कतऽ गेली? घरमे छी कि नहि? देख छै, एकरो अता पता नहि। नहि सुनलियै कि आ कि घरमे छी तऽ नहि छियै? तोरी के, कोनो कतौ से आउ, ऑफिस से आउ, दुनिया के टेंशन रहल हमरा। कथी लए एते चिल्ला रहल छी अहाँ? हमहूँ तऽ बाहर से आ रहल छियै ने। अहाँ कोन पहाड़ तोड़ै छलियै हैं? अहाँ काम कऽ के अबै छियै, बाहर जे जाइ छियै तऽ काम करै छियै कि नहि करै छियै? वएह बात तऽ कहलियै, बाहरो में काम करू हमही, घरो में आउ तऽ टेंशन ओतबे। तऽ हम बाहर गेलियै तऽ हमहूँ तऽ कोनो कामे कऽ के आयल होबै ने। लाउ लाउ, पानी लाउ। कहै छलियै जे हमर भाय ई करे है, उ करे है, नौकर खोजि देतै। कहलियै तऽ, लेकिन कह देतै तब ने, अभी तऽ नहि आयल। कथी कहैत रहियै जे हमर भाय बोलू नौकर पठा देतै? नहि होतै तऽ एम्हरो कतहु खोजऽ पड़तै कि नहि, आकि सब दिन एनाहिते चलैत रहतै? तऽ हर चीज हमरा भाइये के लागि रुकल रहै छै? ए बाबा, कहलियै तऽ खोजऽ पड़तै कि नहि? अहीं अपने कथी कहैत रहै छियै जे नौकर नहि है घरमे तऽ फलाँ नहि है, चिल्लाँ नहि है, अपने करऽ पड़ैया। हाँ, से तऽ सही बात कहलियै। तब? तऽ भाइयो हमर खोज रहल है ने, बढ़िया नौकर चाही तऽ अच्छा कनिका दिन के लागि तऽ रुकी पड़त। अच्छा, हम बुझलियै, आब एनी कोनो उपाय ना, गाँवेमे फोन करऽ पड़त। तऽ करियौ, एक बेरी गाँव फोन कऽ के। अहाँ बुते कोनो काम नहीं होत। सब काम एक महीना से अहाँ खोज रहल छी नौकर। हेलो, हाँ बाबू, गोर लगै छियौ। हम चंदन बजै छियै। कहलियै ग, अइयो हमरा सबके जे है से बहुत टेंशन भऽ रहल छै। कारबार एतेक भऽ गेलै आ आदमी जे है से काम करे वाला के बहुत टेंशन है। आब देखो बाहरो काम करे पड़े हमरे सबके, घर में अबै छी तऽ ओतबे टेंशन। नहीं नहीं से नहीं कहलियै ग, कहलियै ग जे है से आब हम घरे केना एबै से कह तऽ। कारबार ये हमर फैल गेल है तऽ ये कारबार सब छोड़ि छाड़ि कऽ हम घर ही अबियै से कह। हाँ उहे बात ने कहलियै, तऽ वो तऽ देखही पड़तै हमरा ने। बल्कि एकटा काम कर ने, गाँव से तोरा एकटा जे से कोनो ईमानदार कोनो जे लड़का होय जे कनि एम्हर ओम्हर कामो कऽ दै आ चुनू के जे से स्कूलो पहुँचा दे, तेहन टाइप के लड़का जे होय तऽ ओ जे से हमरा ये पठवा देता ने। हाँ तऽ घर के कामो काज कऽ लेतै, ओकरा संगे स्कूलो जैतै पहुँचा कऽ जे से ओकरा ओते काम करितै, कोनो खास बेसी कामो नहि करऽ पड़तै। रहि गेलै घर के कनि एनी ओनी झाड़ू बहारू सब करितै। हाँ तो देख न कोई होते तऽ ओहि लए नहि कोनो बात है, लेकिन देख कऽ जे से तू जते जल्दी हो। हाँ तो आइए पठा देबा और बढ़िया। हाँ तऽ पहिले खोजि ला तब जे से हमरा पठा दा, बहुत टेंशन भऽ रहल रहै। होतै रखै छियै तऽ ला, होतै ला, प्रणाम। कहलकै खोजि कऽ दऽ पठा देब। तऽ की कहलक बाबू? उहे तऽ कहलियै, कहलकै जे गाँवमे से भऽ जेतै, हम खोजऽ जाइ छी आ कोनो एहन विश्वासी लोक हेतै। हम कह कहि देलियै कोनो खास कामो नहि, बस अपना घरके झाड़ू बहारू करतै, बर्तन भाड़ा एता उती आ धिया पुताके कनि स्कूल तक पहुँचा देतै आ आनतै, ततबे ने काम है। आ ओतबे लए अहाँके पहाड़ बुझाइए। अरे यार हमरा केना पहाड़ नहीं बुझत, यहाँ तो एगो अच्छा, ऑफिस ठीक जाइ है। छी अबै छी। हाँ। और हमरा घर में देखियो तऽ खाना बनबे पड़ी है, बच्चा के देखे पड़ी है, अहूँ के। उहे बात दिक्कत हमरो है, गाड़ियो एगो साफ कऽ देतै तहू लए नहि है आदमी। अखन तक कोई नहीं है तो हमरे सब चीज करे पड़ी है ना, बाहरों के काम करके अबै छी, कते अच्छा। हमरा टेंशन रही। अच्छा लिअ ठीक है, अहाँ बैठू, हम बउओ के छोड़े लागी स्कूल जाय पड़तै। नहि गेलै अभी? नहीं गेलै। तऽ टाइम भऽ गेलै तऽ ओकरा कम से कम छोड़ि कऽ आउ ने। उहे बात तऽ कह रहल छी अहाँके ने, सारा काम हमही करू। हम अखनी कतऽ से एलियै आ हम भी जेबै फेर बच्चो के छोड़ऽ। तऽ हमहूँ बैठल नहीं रहलियै, हमहूँ अच्छा अच्छा बाहर से बुझली अयलियै। बुझली बुझली, पहिले पहुँचा कऽ आउ। जाइ छी बौआ के स्कूल छोड़े। हाँ हाँ तब रे बढ़िया से पढ़िए स्कूल में आ बदमाशी नहीं करिए। के कह देबै बाबूजी के। सोनू लेट भयो, चल न स्कूल। नहीं जेबै तऽ जाइ छियौ। केकरो से ना बदमाशी उदमाशी नहीं करे के, देख छी ई सब भैया सब है ना, भाई सब है, ठीक सबके साथे अच्छा से रहै छै लोग, झगड़ा नहीं करी हा के भाई सब है के, बढ़िया से रहिया आ स्कूल में बदमाशी उदमाशी नहीं करी हा के, जा बढ़िया से ले जाओ बेटा तुम। ठीक है, बाय बाय बेटा। Bye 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 aunty. Bye बेटा बाय। सारा काम होने पड़े पड़ी हमारे, कहिया आते लोग काम लेके से नहीं जानो, बच्चा के पहुंचाओ, गेट लगाओ, आदमी अलग तो पानी लेके आओ, कते काम करे पड़ी। ओ कनिके दूरा कनिके दूरा कहै छलहुँ, बड़ी दूरा चलि एलियै। अरे वहाँ नहीं देखे छी? हाँ, ओ वो बड़का बिल्डिंग जे देखाइ छौ वे मालिक के घर ने। ए। आ तऽ चलि एले, चल ना चल ना, नहीं नहीं कथू बात। आ हे मालिक लग कनि निमन से रहिए बुझलिए, मालिक जे मुँह नहीं लगैए, बड़का लोग सब होइ छै, जेना जेना कहतौ जे जे कहतौ से सब करिहे। आ हे और जइहे मालिक के बेटा होते जोरे। होते। आ फेर वही नहीं कोनो धिया पुता जोरे झगड़ा उगड़ा करिहे। नहीं नहीं हम झगड़ा नहीं करब। चल इहे घर है मालिक के। मालिक मालिक कहाँ खोजे रहो हाँ? मालिक, ओ मालिक। बहुत छोटका गेट वहाँ है खुलल, वहाँ है छोटका गेट खुलल। या हे रे बेटा, देखी हम उ बड़का गेट ठोकै छियै। सुन मालिक चाहे मलिकाइन कोई अतै तो गोर लागली रहे। होते, होते। बुझलिए? आ नहीं तो कहते बेटा बेटी के केहन बना के रखली है। गोर लागली है। मालिक, मालिक कनी निकलो ना, हम छी पंचा। मालिक, ओ मालिक। रे के छै? अबै छी, अबै छी, रुक रुक। हम छी मालिक पंचा। अच्छा अच्छा, आबि गेली, आबि गेली। मालिक। या या, आबि गेली। ए, प्रणाम मालिक। प्रणाम प्रणाम प्रणाम। अच्छा अच्छा, खुश रह। गाँव से अखने एलहुँ? हाँ, गाम से, गाम से। आब आब। बड़का मालिक कहले रहे हाँ, जे एक हाँ, बार हाँ। भेंट कर ले लागी। आब आब आब, बैठा पहिले। आब आब, बैठा बैठा, ऊपरे में बैठा ना। नहीं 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 मालिक, नहीं, नहीं। आ, ई के भेलै? ई एकरा नहि चिन्हलियो? बड़का मालिक कहले रहे ना जे बौआ के बोलू ये ले ले जे आई जे स्कूल जाए में बोलू हमरा पोता के बड़ दिक्कत होइ छै। से तऽ हम फोने केने रही। पढ़ाइयो लिखाइयो देतौ आ जे छै ओहिये बढ़िया से खाइबो पीबो करतौ। तऽ ई केकर बेटा है? अपन जेठका बेटा है। आरो तो तोहर बेटा हो? हाँ, बड़का टा के भऽ गेलै। से तऽ बढ़िया केला। देखो, हमरा तऽ ओहे बुझबे करै छौ, कारबार कतेक फैल गेलै जे से गाँवो घरमे नहि जा सकै छी, से बात। मालिक, बड़का मालिक बड याद करैत रहे। आब देखो, याद तऽ करबे करै है ने। रहि गेलै बात आब जे है से हमरा जे है से भेंटो करै लए आब बड समस्या। कारोबार तते फैल गेल है जे हमरा तऽ मिनट भरिके छुट्टिए नहि होइ है। नहि। जे से की भेंट करऽ जइए से हमरा अपनो टेंशन होइत रहैया। आइयो मालिक, कनि बाबू माय से कनि से तऽ देखो, बाबू माय है तऽ हमरो लगैत रहै जे भेटनाइ जरूरी है, लेकिन करबै की? देखै छौ कारोबार, ओहो देखो काम सब सब बाकिए है। एनी ऑफिस के काम, एनी जे है से बिजनेस के काम, सब काम देखैत देखैत टाइमे नहि भेटै छै। कहले छलै जे बोलू छोटका पोता हवे। हँ, उहे बात कहै छलै। हमरा छौड़ा है ने, ओकरा जे है से कहलियै रेख देख करतै, स्कूल ओकरा पहुँचौतै आ ओकरा जे है से लऽ कऽ औतै। अकेले जायमे हिचकिचाइत रहै, बुझलह? आ जे है से अड़ोसिया पड़ोसिया धिया पुता गेल तऽ ताहिमे ओहो सब जे है से खेलौड़ लागि गेल। आ एगो जे रहतै ओकरा संगे जायवला अनैवला तऽ कते सुविधा होतै, संगे संगे ओ पढ़ियो लिख दुनू लेतै। दोस्त जकाँ भऽ जेतै मालिक। हँ, ओही दुआरे दुनू कहने छलियै। हँसते खेलते जतै। आ देखছি मालिक कथी कहै छौ। आ, कथी नाम भेलो तोहर? राकेश। राकेश। आ दुलार से बेलवा बेलवा कहै छियै। ए, बेलबो कहै छी? जी जी। अच्छा, ठीके है। हमरा राकेश। सबके तऽ मालिक बुझते छियै, गरीब आदमी के भेलै। गाँव घर के सबके बेलबे बेलबे कहै छै। ए, तऽ नहि कोनो बात, ओहि लए नहि कोनो बात है। हे देखियौ, ये कोनो खास बात न है। हम कहने छलियै जे उहे हमरे बौआ के संग पूरा के लागी जे है से एगो आदमी चाही, तऽ बढ़िया कैला जे एकरा ये आनि लेला। कोनो टेंशन के बात न है। नहीं, से तऽ अपन घर दुआरे मालिक, हम आइ से चिन्है छी। बाप रे बाप, बमे पल्ला से घर में हम सब काम धंधा करै छी। समय समय पर आबि के अपने के चाउर दालि सब ओहिठाम से लबै हाँ छी। तऽ कही दुआरे कहि देलियै बा जे से टेंशन कोनो नहि लिहा। चिन्हली मालिक के? तऽ कहलियै बा, एकरा जे है से पढ़ेबो लिखेबो करै छहो कि तू अपने जकाँ जे है से एकरो भैंसी बनाबऽ चाहै छहो? मालिक, आब गरीब आदमी के तऽ बुझते छियै, ओतेक क्षमता न है से एकरा स्कूल। आ हम एहि जगह अपने लगन जे लेली यऽ तऽ कहली मालिक लगन कनि बच्चा हमर भट्ठो धऽ लेतै आ कतहु ज्ञानो सीख लेतै। उहे बात कहलियै बा। ये जे हेतै तऽ ये तू टेंशन कनिको ला। हमरा छोड़ा जरे जेतै स्कूल, ओहे पढ़ियो लेतै, फेर ओकरा जरे जरे लऽ कऽ औतै, बस ओतबे काम, दोसर कोन काम है? ओ हमरा सब काम के लागी अलग अलग नौकर है। एक चाय बनबै लए अलगे नौकर, झाड़ू बहारू करै लए अलगे नौकर। एकरा तऽ कुछ कर ही न पड़तै। बस हमरा छोड़ा जरे स्कूल खाली जाय, पढ़ै आ अबै आ खेते पीते रहतै। होतै मालिक। हाँ, हमरो कनि जे है से काम में जाय निकलऽ के है, बुझलऽ? मालिक, एगो चीज अपने के कहै छियै, एकरा अपने बेटा मानबै। रे, ओहि लए कोनो टेंशन नहि। तू धिया पुता है, मतलब ई रे तऽ कोनो आन जगह पर नहि एलै, से बात तऽ तू बुझबे करै छ। ई तू जे है से राखला, बुझलह? एते तू राख आ जे है से एकरा लागी तू टेंशन नहि ल। मालिक, एते रुपैआ नहीं कोनो बात है, तू राख न, तोरा देलियो है उ खर्च कर। पैसा तो हाथ के मैल है ने हो, पैसा से कोन बात है। तू ओते एला ग कनी मनी जैसे रास्ता में जेबा तो नाश्तो पानी कर लिहा, चाय पी लिहा आ घर परिवार में खुशी से रहा। आ एकरा लागी तू टेंशन नहीं ला, ये रहते एकरा जैसे सब चीज के भरपूर रह। एक मुट्ठी ढौआ बिना गनले बाऊ के देलकै है, बाऊ कहीं हमरा बेच तऽ नहीं लेलकै है। हे मालिक, बड आस लगा के आयल छी। एक नजर देखबै मालिक, इहे हमर सहारा हवे। दू अक्षर जान लेते भट्टा धर के तो मालिक अपनहु के बड नाम रहत मालिक। वही से तो कहलियो ग, जैसे ये एकदम सुखी संपन्न रहते, कोनो टेंशन नहीं, बुझल ने। तू एकरा तू निश्चिंत भऽ के जा। बउआ नहीं कोनो बात है, बड़का मालिक के बेटा है, उ मालिक ना है ओकरे बेटा है, नहीं कोनो बात है। तोरा अपना जी का उ भाई भेलू छोटका, तू बड़का भेलही, मालिक तोरा बेटे जी का मानतो, कोनो दिक्कत नहीं होतो, बुझला बेटा। अब हम जाइ छियो। हमरा ये डर लगे है के। अरे गरीब के बेटा छे बेटा, नहीं पढ़बे लिखबे तो केना होतै? धन हुआ हम नहीं, आ मालिक के सहारा भ गेलो। मालिक 12 बड़का स्कूल में पढ़तो, जे स्कूल में ओकर बेटा पढ़े छै तही में तो पढ़बे, बात बुझना तो क्यों ना मन मार कर बाप दे है, नहीं कोनो बात नहीं छो। मालिक खुशी से रुपया देलकै, तोरा माय के दे, बुझले। आ तो कोनो बात के अथी नहीं, हम बेटा के चल मालिक बहुत बिरा दिया। अच्छा जा। हमरा डर लगे, हम नहीं रहब। कैला तू कैला ने करै छे? ओए हमरा एने डर लगे है के। अरे मालिक के घर है, बेटा बेटी मिल के आए न आए कथू नहीं देखी त कामो धंधा करे वाला अलगे अलगे नौकर है, तो तोरा कैला डर लगे छौ? नहीं हम तोरे संगे जेब। तो बात बुझ ना कैला हम तोरे संगे जेब, हमरा डर लगे है के। बेटा ने है कथी बात बुझा। मालिक बड बढ़िया मालिक के बड़का मालिक त देखै छी सब दिन हमरा जे छै कतेक माने वही मालिक के बेटा है, नहीं कोनो बात है। अपन घर दुआर हो तो बात बुझ न कनी। नहीं हम नहीं रहबै, हमरा डर लगे है ला। तोरा कैला डर लगे छौ? मालिक के घर है तो बात बुझ न। नहीं नहीं हमरा डर लगे, हम नहीं रहबै, तोरे संगे जेब हम। कथी कहते मालिक, कथी कहते? नहीं नहीं चल हमरो ला चल तोरे सुन संगे। कहै छियौ, भैया मालिक पढ़ा लिखा देतो, बढ़िया पढ़ लिख लेबा, नौकरी होतो, आ तब तो हाकिम बनबे मालिक जी के। हमरा नहीं बने हाकिम, चल हम नहीं रहबै ला। अरे बात बुझ न तो, तू बात बुझ न रह बेटा। नहीं रहब हम, चल। अरे बात बुझ न, कहती कहती तोरा हम नहीं रहब, चल हम ला चल। तोरा दुनू बाप बेटा के मुलाकात खत्म भेलो कि नहीं? हमरो कनी दोसर जगह जाय के है, कह दै छियो तो यो तू जैसे मालिक कहियो बाप मतारी से अलग नहीं हुआ। बात हम बुझै मुझे एकरा ममता आबै छै मालिक। ये तो हम तो कहियो देलियो ने अइयो जे से हम ओकरा अपना जका रखबै, ओकरा कोनो दिक्कते न होतै, तू कैला टेंशन लै छा? भऽ सके मालिक कोनो बच्चा है कोनो गलती है कऽ लेल माफ कर देबै मालिक। ये होते तू कैला देख कोनो टेंशन न होतै, कोनो टेंशन लिए के बात न है, ओकरा अपना जका रखबै, कुछो तो ओहि के बारे में टेंशन नहीं ला। वो बाप मतार रहे तो आज ओकरा माया ममता लगे, एकरा बाद तो सब ये मिलजुल जते, हमरा धिया पुता जाए। नहीं कोनो बात नहीं, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं काना, नहीं कोनो बात नहीं, नहीं कोनो अन्य से रहते तो नहीं कोनो। हम तोरे संगे जेब मालिक नहीं कोनो बात राम बेटा, हमरो ला चल। नहीं बेटा रात मालिक प्रणाम, नहीं कोनो बात है। बाबू बाबू रे कते बाबू बाबू हल्ला केने छे रे? तू अपन कपड़ा सब धर भीतर, जल्दी धर भीतर, आब तोरा हिये रहे के छौ। कह देलियो एते खान से तैयो नहीं बुझै छै। धर सामान धर पहले घर में भीतर जा, ओइ घर में जाके धर। तो आब बड कहै छलै नौकर नहीं है, नौकर नहीं है, बाबू के फोन के लिए आ तुरंत नौकर भ गेलै। आब जे है से कोनो टेंशन नहीं, गाड़ियो साफ करै ला कम से कम तऽ भेल छौरो के कम से कम ओतऽ पुगौतै, ओकर कपार लत्ता कम से कम धो देतै तऽ कते सुविधा होतै। रे कतऽ गेलै राकेश? चटमंगनी पट बियाह तैं होइ छै जिनगी तबाह। चटमंगनी पट बियाह तैं होइ छै जिनगी तबाह। सोच विचार क आगा बढ़ू, सोच विचार क आगा बढ़ू, नहीं तो भ जायत जिनगी तबाह। चट मंगनी